कैसे बनी, कैसे बनी हो राजा कैसे बनी, तिलोड़े बिना चटनी कैसे बनी। आगे आय बुढ़िया तोरा नाक पर हाथ छोंक नहीं छीन लेलियो, फिर खिन हमर नाम रामलाल नहीं। हम जे छै से दोकानमे असगरे बैठ के खाइ छियै, चार आदमी अगाडि पछाडि बाउंसर डेंसर। गे गे करीक भी बुढ़िया रामलाल आइ तोरा से टक्का ले दू टक्का, आ नहीं तो गाना खोल लो। प्रीति जो मुझसे जोड़ी, मन रीति रस्म सब छोड़ी, दारू के तल में पागल हुई रे। मैं हाँ गुड मॉर्निंग। बर गुड मॉर्निंग। हे देखी, हे दे, हे देखी। ममता के मंदिर देखै छी? भी है तू सबसे भैया पागल प्यार। भऽ गेलक हौ। कथी छियै रे? पागल भऽ गेलक। पागल? पागल भेलै हाँ। तोहर सुति बाबू कऽ पागल। उठलै आ चढ़ेना छै। तू पागल, तोहर माय पागल। सुनली? हमर माय तोहर माय नहि। तोहर माय कनिया के लाग लागी, हमर माय सब दिना के लागी। की माय? की माय गे? छुतहर सब की जनमल हमरा? छुतहर? पेट में की एलै? अगर सब बाजार जगह। में बोले छी तऽ हमरा सब गोरा कहै छै सुपेरियर, सुपेरियर, बाप रे सुपेरियर। बाप। रांची फोन करऽ पड़तौ गै माय। माय गे। अरे कोनो जो मुँह भगकै छौ, जो भाग हमरा सँ। मुँह भगकै, अरे। गन टूटै छौ मुँह। के के नहि रहतै आब, हमर घर नहि रहतै। नहि, रांची फोन उजड़ गेलै हमर घर, उजड़ गेलै हमर घर, उजड़ गेलै, उजड़ गेलै घर हमरा। आब किछु नहि रहतै आब हमरा। हमर घर केहन घर छै से गन नहि टूटै छै एकदम से। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा हाय अपना घर द्वार। घर द्वार के रहितो तऽ तू एहन कामो करती? तू एहन हमरा काम पर थोड़े हाथ करती? नहीं उठा की छू तो एक फोन करबो ना दुनू my बेटा के लगे चलि बाप के कमेलहा संपत्ति छौ, पी ले आ उजाड़ दही, उजाड़ दही ना। हमर की लेबही रे? हमर की ले जाबे? नहीं। ओहि ना रोड पर बौए भी पी का गड़ कभी आ लोग इयर इयर मारतो। आ तू मेघ में बोएबी हमरा? कहियो तोरा बाप दादा के कोई उंगली नहीं उठेने छै, ना हाथ नहीं उठेने छै। हमरा कोई उंगली देखे? कुलभदर सब की हमरा जन्मले। कुलभदर कोई ना हमरा खानदान में इहे देख देख सोच कर न देख। काल्हि खेत से अबै देख, छलियै, सोच कर। काल्हि खेत से अबै छलियै तऽ चारि गो छोड़ा कहिया कि ई तऽ रमललबा के भाय छियै। छी न पगला रमललबा के भाय। अहे देखै छी, देखै छी ना जे हमरा अपना मोती पागल में छै, कहतै देखै छी। ने तकरा जे छै सात खानदान ई पागल। ई पूरा भोरे जे इज्जत ओढ़ि कऽ गेली, ई ई जे भोरे ओढ़ि कऽ गेली, ओढ़नो भभकै छै, महकै छै ओढ़नो। से कहियो ने खींचै छै, कहियो ने। मॉर्निंग सेंट, मॉर्निंग मॉर्निंग, भोर के खसुआ, सेंट बिलटौआ सब। आ रात के सेंट अलग होइ छै, दिन के सेंट अलग। जरे बिलटौआ। अरे भोर के सेंट जी, रात के सेंट, दोपहर के सेंट, मॉर्निंग सेंट। हना सुन त, मॉर्निंग सेंट ककरा कहै छै? हम मारिन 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 मारिन। जो भाग, भाग हमरा अंगना से निकल। गए गे मुँह केना ए होइए? भैया बैठो ने एतऽ, एतऽ बैठो। बदर मुहा सब जनमल हमरा। ए तू मेरे के सनगा देने छै रे। हम किया सनकेबै? ए बुढ़िया। सनकल छह तू। काल तलिक हमरा डर से कि सनबै छै। हमरा सटका लाबऽ देतै तोरा। ए सुन ल ना, हमरा मार के तू बचा, हम तोरा बोल। तोरा दारू दोकान में दस हे हे दस हे आदमी हे लए हे कऽ हे हे दस दस आदमी के लए कऽ जाइ छै, अपनो खाइ छै, लोगो के खिबै छै। अब संपत्ति हमर रहतै। ए, नहीं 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 तू मारियो छोड़ ना नहीं रे, नहीं छोड़ नहीं ना। भैया अरे ना। भैया भैया हर पीढ़ी दारू, हर पीढ़ी। हुरा नहीं, मारियो मार मार मार। ए, एतऽ खड़ा। डंडा डंडा डंडा। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है आज मुझे। ये तो ये है ना, मुँह जे गन टूटे छौ, भभकै छौ, दुर्गंध के रहै छौ। कुल एते भद्दर किया जनमल पीबै छौ? हमरा ई। तोरा ऐसे ना बाबू बियाह हम देखा तू सनका बुढ़िया का हमरा कते मानै छलिए, आबै छलिए। हम सनका देलियै? चली। हे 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 ठीक या ना, देख हे, हे। आइए दारू छोड़ा देबै एकरा हम। हम बचबै छियै आ हम ई शंका देलियै। छोड़बी दारू कपार भांग देबो जाय हम। नहीं नहीं, मारियो नहीं मारियो। छोड़ दे। ए! उमर उमर उमर। कलेक्टर केस कर देबो ना एक बेर में तू जे छै। तोहर केस नहीं लगते हमरा। केस नहीं लगै छै हमरा। ए तू केस करबाक त मैं मारे चाहब, हमहूँ पटक देबो तोरा उठा क। ए नहीं ना रे, दू चार पटकन दही। तोरा हम नहीं रे, दू ए! चार पटकन। मैं गे छोड़ दे रे, छोड़ दे, छोड़, छोड़ दे रे। ए रे, ए रे, दारू वाला चला, गिरता रे। अरे छाती में चोट लग रे, रे, मर जते रे। बैठ, बैठ, बैठ चुपचाप। बैठ, बैठ कता। छोड़ भी दारू, छोड़ भी, छोड़ भी तू अब दारू। अब हाँ? रस्सी रस्सी न छूटता। रस्सी से कथी छै? भात तीमन छै, पेट भरै छ। हाँ? तू 10 आदमी के खिबै छी दोकान में, अपनो खाइ छी। हाँ? कते कते 1 बीघा जमीन बेच देलकै पिए के चक्कर में। नहीं कुछो कहिए छोट भ के तै दुआरे। नहीं कही तो है। मुझे पीने ए, नीचा का करा। शौक नहीं छै अपना मती में नहीं छै। पीता एकदम, पी के एकदम फैले छै। ए हम जाइ छियो, हमरा अच्छा, बतैना खूने क देबो है। है की तोड़िए देबो, टांगे छोड़ तोड़ दे, टांगे तोड़ ई देबो। दावा के करा पड़तै। आगे आप पी भी ए, फैले हम जाइ छियै, बस। हाँ? आय हम आगे करे लागत रह। मुँह के करैया करैला तेरौआ खाय वाला। तू दारू छोड़ दही तो सब तरुआ देबो खाय ला, आलू के, बैगन के, कोबी के फ्राई कए के देबो। दारू हम छोड़ दै छियै लेकिन दारू हमरा नहीं छोड़ै छै। दारू नहीं छोड़तो तोरा? दारू लोग छै की कहै छौ हमरा पी। साँझ जे पड़ै छै मैं आगे तऽ ठोंठ पका हाथ देबै छै, चल चल चल। तोरा चारिये दिना घर में के ठोकि देबो, बस ई दारू के चहैते तोरा चलि जेतौ। हमर चलि गेलै की आधा संपत्ति हमर तोरा दारू पिए में चलि गेलै। खाना भेलो हो? नहीं खाना नहीं, आइ तोरा खाइए ले नहीं देबो, दारू से पेट भरलो नहीं। जिसकी ई भरलो बीबी ने। लंबी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी अरे, बैठ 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 उठना भिया में बैठ, खस भी भिया में बैठ न, भिया में कान कपार फाड़ि लेबही। ओना घुसा एहिमे लगतौ दबा में, ओना घुसा घुसा ओना तू नहि छी मती में बाजार खसुआ नहीं तऽ बैठ न गइस बैठ। हम नहीं सोचे तोहर सुंघानी लै छै, दुर्गंध के रहै छौ, भभकै छौ। जाइ छै हमे भनसा करे ल, भनसा नहीं करो तऽ खेबही की, खेबही की बया खसुआ। मारे हाँ हमरा बहुते टेंशन बा। राजेशबा पान दुकान के 600 रुपया, गो बाबू गो बाबू, भिखरिया दारू दुकान के 1315 रुपया। हे भगवान की जन्म कतऽ से देबै, को खेत बेच कऽ देबै हम। जो ने नौकरी लेके सादा आबिह जो ने। हम ई देखलियै गे एकर टांग में प्लास्टर कराय 1200 टका हम देबै, तोड़िए दै छी। ओ बा, तोड़िए दिए, तोड़िए दिए, तोड़िए दी। छुतहर भए गेलै ई। सुनै सुनै। तोड़ही नहि, तोड़बी तऽ अपने खर्चा भए जेतौ 2 लाख, तैयो ने ठीक हेतै, नंगरा भए जेतै नंगरा। एते पाइ देबे करबी तऽ टांग तोड़ि कऽ बैठा दी ने, जेबे नहि करतै। एकरा दारू पिए के टाइम आबै छै ने, घर में के ठोकि दे। एके बेर हमरा कर्जा पैसा दे बाय गॉड नहीं पीबा। एकटा ठुर्री नहि छै अखनी घर में अपना जे बाप पढ़ै दादा छै, वाला 1 बीघा ओहि सब छौड़ा परिवार के जे बेचलको। पढ़ै में लगै छै से नहि छै घर में जे देबै हमरा, तोरा दारू में के देबौ। ओहिना मरिह तू रोड पर खसि पड़ि कऽ। फूल फूल पे बनी तेरी तस्वीर। ए, चुप चुप भेला। गाना एहन एहन बढ़िया गाबै छी आ करनी तोहर केहन छौ? करनी केहन छौ? कते घर बर्बाद भए गेलै गो, सब चीज पिया दे पिया, दारू नहीं पिया गो। दारू पिए छै तऽ माइयो मारे छै, कनियो मारे छै, आ सोदर भए छै सेहो मारे छै। कते घर टूटि फूटि गेलै, उजड़ि गेलै गो। अहाँ आरके दारू नहि पियब गो, हमरे जकाँ नहि तऽ कंगाल भए जायब गो। दारू सब्जी सारू। नमस्कार। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।